चुनालाल रे, चुनालाल बबुआ, कनिया जाइ छौ घर से रे। रे चुनालाल, यहाँ घर छोड़ के नहिरा जा रहल छै? सहिए में जा रहल छौ। बाबू, ई की बात बाजि रहल छ तू? की बात ने, हम सहिए कहि रहल छियौ। देखलियौ कपड़ा पेन ओढ़ के बैग में कैसल को सब कपड़ा आ तब कहलक हम कहियो नहीं आयब, हम जा रहल छी। तब ओ बाबू, तोरा डरेलका धमकेलका, बुझला कि नहीं? उ की बुझाए कान आय, उ हीरा है तो ओकरा से बेसी हीरा हम अपने छी। उ नहिरा की कर जेते आय? ए घमंडी ततिया छौ से नहीं कहे। ओ बाबू, राजा से रंग तक आय तरी कोई अपना बेटी के दरवाजा पर बैसा के नहीं खुएलकै हन आ नहीं खुएतै। सब अपना अपना बेटी के विवाह शादी कऽ के ससुरे भेजै छै। आ वो बात रहि गेलै नहिरा के, तो उ नहिरा पर एते आइ दुआरे घमंड है कन ओकरा कि ओकरा बाप के जड़ जमीन है, पैसा कौड़ी है, बाप जिम्मेदार है, तै पर घमंड उ देखबैया, देखबै दहक। नहीं बाबू। हो बाबू, हम नूने रोटी खाइ छी, लेकिन नूने रोटी खा के गुजर बस्ती करब। उ जे चाहते, जे जे हम कहबै, फरमाइश करबै, से से करत, से हम किन्नो नहि होइ देबै, किन्नो नहि होइ देबै। नहीं बाबा, तबो कनी समझा दिही, अपना में होइते रहै छै कनी मनी। हो, कथी होय? के बात छै ने। उ जे जे कहत से से हम करबै, जे जे कहत से से करबै। हम किसान छी। बौआ, ओना झगड़ा लगड़ा नहीं कर, ओकरा चल, ओकरा समझा दिहे, निके जेते, राखे घर बिठक जेतो ओना में। है तू की चाहे झाक ए मौगी के जाके तरवा में तेल लगैयै? है उ जे जे कहत से से हम करियै। हम मर्दावा छी, मर्दावा जका रहबै। ये तो हम मौगी बुझै के छियै। मौगी जे सोचे हमर तरवा में तेल लगा लगा के पोल्हा पोल्हा के आरती देखा देखा के राखत, हम नहीं राखे वाला छियै ओहन। नहीं नहीं बौआ। बुझला कि नहीं? तब हो तू समझा दे कनी बढ़िया जल्दी। हाँ, कथी समझैयो? कथी घर समझैयो? बिखर जेतौ। चलो तो, चलो चलो। देखै छियै, हंसतो तते से बैठ के ताना मारतो खूब। बाप के अलुआ हंसतै, हंसतै। लोक हंस के हमरा की करत हौ? आँय? हेलो। हाँ दाई। भाभी। हाँ। हम कहली कि हम घर छोड़ के आबि रहल छी। चुपचाप से अहाँ नैहर चलि आउ, ओतऽ रहैके जरूरी नहीं है। हाँ। कोई केतनो मनाए, केकरो बात नहीं माने के है। सही कहलिए, बस हम आबि रहल छी। हमरा केकरो बात नहीं सुने के है, अपन मन के सुने के है। राखै छी फोन। कतऽ कतऽ चललहुँ अहाँ? कतऽ जाउ, ओहिसँ अहाँके मतलब? ओ हो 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 हो, हमरा कोनो मतलब नहीं, नहीं हमरा बाबू के कोनो मतलब। अहाँ जहाँ मन है तहाँ आइ के सकै छी ना? हाँ, हमरा आब केकरो से कोनो मतलब नहीं है, बस हमरा अपन सुने के है, केकरो बाप के नहीं और केकरो नहीं। अच्छा, तऽ एहिके मतलब अहाँ औकात आइ देखाइए देलियै नहि कि कोन औकात के अहाँ छी? अरे औकात के बात करै छी, के कर औकात के? हाँ, कहाँ हम अमीर बाप के बेटी और कहाँ अहाँ मामूली से इंसान झोपड़पट्टी में रहे वाला। हमरा और अहाँ में ना जमीन आसमान के फर्क छै। हाँ, ओते बड़ा घर से शादी करके अहाँ के झोपड़पट्टी में आबि गेली, एकर मतलब ई नहीं कि हमर अमीरी खत्म भ गेलै। अखन तो हम अमीर वाला जिंदगी जिया चाहे छी, लेकिन अहाँ दुनू बाप बेटा खाली जमीन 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 करैत रहै छी। अरे 20 बेर समझली अहाँ के बाप के, 20 बेर समझली हम कि बाबूजी, बाबूजी, ई जमीन जथा बेच देथुन, बेच देथुन, अमीर वाला जिंदगी जियत, लग्जरी वाला जिंदगी। लेकिन नहीं, हरे जमीन जथा, हरे हम किसान छी, गाय माल एता ओती फलाना चिल्ला, हम तंग आबि गेल छली। शादी कऽ के जहिया से अयली तहिया से हम फंसि गेल छलियै घर में। कहिया से सोचै छलियै घर से हम कहिया निकलब, और झपरपट्टी से दम घुटै छल झपरपट्टी में हमर। तऽ कोना कोना के गुजरली महीना, 2 महीना, 6 महीना, साल भर, लेकिन हम ही छली से गुजर लेली। अगर दोसर लड़की रहत ना तो शादी के दोसरे दिन ही मुंह पर थूक के चल गेल रहत, मुंह पर थूक के। ताहि दुआरे एहि झोपड़पट्टी में यार अही दुनू बाप बेटा रहो, हमरा आब नहीं रहे के या, कियाकि हमरा लग्जरी वाला जिंदगी जिए के, लग्जरी वाला। और उ जिंदगी जाइ छै अपन नैहर में हम जीबै खुल के अपना मर्जी से। जमीन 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 केने रहे है। कन्या रुक जाओ, कन्या रुक जाओ, रुक जा बाबू, रुक जा। जाय दहक ओकरा, जाय दहक ओकरा, नहीं रोका ओकरा। लग्जरी जिंदगी जिए के है बाबू, जिए दहक लग्जरी जिंदगी। एहिमे गलती ओकर नहीं, गलती तो अपना सबके छलै। इंसान जब औकात से बाहर रिश्ता जोड़ ले छै तऽ अहिना एक दिन जाके उ रिश्ता तोड़ के चलि जाइ छै। कहै नहि छै कि जतबे टा चादर रहे ओतबे प्यार पसारी, चादर से बेसी प्यार पसारबाक बाबू उ चादर फाटि जाइ छै। आ जेहने अपना कैटेगरी के छलहुँ ओहने कैटेगरी के विवाह करता गरीब घर के बेटी के आनितौ तो वो सम्मान करते आ अमीर घर के बेटी के झेलौ आई अपमान कऽ के भागि गेल, अपमान कऽ के भागि गेल, इज्जत प्रतिष्ठा सब मिट्टी में मिला देलक बाबू। ताहि दुआरे ओकरा नहीं रोका, आब जाय दहक ओकरा, जाय दहक। केहन छी अहाँ ये? ओतऽ से अयलियै बैग उठा के सीधे चलते रहि गेलियै। आँय, अयली हँ तऽ जमीन जथा बेच के ने अयती रह, पाइ कौड़ी लऽ के ने अयती रह। आँय, केहन बात करै छै भौजी, जमीन जथा बेच कऽ? अरे जमीन जथा हम कोना बेच देबै? ओ तऽ हमर ससुर जी अखन जिन्दे छथिन, घरवला छथिन, तऽ जमीन जथा हम केना बेच सकै छी? जमीन जथा केना बेच देबै? जाहि दिन अहाँ ओहि घरमे बियाह कऽ के गेलियै आ जाहि दिन पहुनमा मांगमे सिन्दूर भरलक, तही दिन सब अधिकार अहाँके भऽ गेला। लेकिन भौजी, हम तऽ ओहि घर से चलि एलियै ने। तऽ उएह ने बुड़बकी वाला काज कैली, अहाँ घर से चलि एलियै। आँय, अहाँ जे घर से चलि एलियै आ पहुनमा जे दोसर बियाह कऽ लेत तऽ की करबै अहाँ? दोसर बियाह कऽ लेतै? आँय, तऽ एहिमे हम की करि सकै छी? अरे अहाँ ने चलि एलियै हँ, अहाँके जमीन जथा थोड़ी चलेलक हँ साथे, जमीन जथा अखन तो सासुर में है। तऽ ओ तऽ ससुर जी के नाम से है ने, हुनकर है ना, हुनकर बेटा के छै ना, तऽ हम कहाँ से की करी ओहिमे? अरे अखन तो ओ दुनू के फंसा सकली अहाँ। फंसा सकै छियै? हाँ, ओ दुनू पर केस कऽ दियौ। केस करियै? भौजी, केहन बात करै छियै, हम हुनका सब पर कोन केस करियै? अहाँ खाली थाना में कहबै कि हमरा घरवाला मारै है, पीटै है आ दहेज के खातिर ब्लैकमेल करै है, तब देखियौ ओ अपने आप नहि पहुनमा लाइन पर आ गेल आ नहि दोसर दिन अहाँके पैर आके पकड़ो, तब हमरा अहाँ कहि देब कि हमर भौजी की सिखैले छलै। जेना जेना कहै छी ताइ तेनते तेनते करू। अगर हमर बात अहाँ मानब तऽ अहाँके जय जयकार रहत, जय जयकार। सही बात कहलिए भौजी, अहाँ सही बात कहलिए। हैं, ओकरा से हक हिस्सा लेके खातिर हमरा तऽ ई कदम उठाबही पड़तै। कनिया। हाँ बाबूजी। एम्हर आउ ना। आबि गेलखिन? हाँ, कहली हाँ। जैसे अंडा आनि देलिया। अच्छा। बाबू, अंडा देलहक? हाँ, अंडा आनलियै। तोरा अंडा चावल बड़ पसंद है से ने? तऽ बड़ पसंद है। तें दुआरे जे है से अंडा आनि देलियै। कनिया, हाँ, दाई के बना दह अंडा चावल। अच्छा। बढ़िआँ ठीक से। है, बना देबै। हाँ, आ कहलियै एते दाई सुंदर से अंडा चावल बनेबै कि हमर दाई खाइते तऽ औरी चाटते रहि जेतै। कोनो चीज के कमी थोड़ी है दाई। तोरा जे कोनो चीज के दिक्कत हेतौ तऽ हमरा कहिह। हाँ बाबू, हमरा कोनो चीज के दिक्कत नहीं है तऽ। दिक्कत नहीं ने है? दिक्कत कोना होतै? कोनो हुनकर बाबूजी गरीब छथिन? वएह ने। आँय, मतबल मतबल घर के घर के बेटी। बेटी छथिन। आँय, तऽ दिक्कत कोना आइ देबै? आ भौजाई कोनो कम प्यार करे है अपन लाडो के? तरकारी भऽ गेल छै, आब तब भात चढ़ा दै छी। बाबू। हँ बौआ। भऽ गेला तरकारी? हँ, तरकारी भऽ गेल छै बौआ। अच्छा अच्छा, ई सब बर्तन अथी भऽ गेला नहि? बौआ, एगो बात कहियौ? की कहै छ? कन्याके एक बेर फोन करती ने। फेर तू ओकर बाबू नाम लऽ लै छ। कहलियै ने तू हमरा नहि ओकर नाम नहि लेल कर। तू किया लऽ लै छ बेरी बेरी हमरा? की हेतै, कनि मनि भइए गेलै रगड़ तऽ की भऽ जेतै? फोन कऽ के बुझती ने कनि, फेर मानि जेतौ तऽ आबि सकै छलै। कते दिक्कत होइ ओ छै बाबू, ओकरा जे एखन हम अपना मन से फोन करबै हाँ। तऽ ओकरा आओर मन बहरि जेतै, चढ़ल बढ़ल सनक बात बाजत हमरा पास। तऽ तू चाहे चाहक ओकरा मन बढ़ैयै, छोड़ि दे, जते दिन रहतै ने रहै दे ओकरा, नहि राख। एक अपने सब करबी सब दिन, कते दिक्कत होइ छौ। तू चुपचाप आँच लगाब। ओहि कारण दोसरो काम सब छूटै छै कि नहि छूटै छै? अरे जेना हेतै तेना, हम तोरा खिबै छियै ने कि नहि खिबै छियै? तू यहाँ कह। कर तोरा जे मन हेतौ से कर। हम कनि बर्तन धोइ लै छियै, तकर बाद खाना पीना खा लेब। भैया। बहिन तू गे? हाँ, गोर लगी छियो। आ निके रह। बाबूजी निके कहाँ है? खाना बाबू बन गया? हैया हैया चूल्हा लग बैसल हा, देखे नहि छी खाना बना रहा। गोर लगी छो बाबू। निके रह, निके रह। बाबू, उठा ना, उठा ना, छोड़ा। ए नियावा ना बाबू। अच्छा, हट, चल। आया बैठा। आगे बहिन, केना केना आबै के भेलो गे? ओ भैया। और सब ठीक छै ने? हम तो ठीके छी, बैठू मेहमान ना। कतऽ रहै हौ? ऊ तऽ विदेश रही है। ओ आयो भैया, हम सुन लिया भौजी छोड़ के चलि गेलिया। हाँ बहिन, ई घर छोड़ि के उ चलि गेलै, एहिमे ओकर गलती नहि छलै बहिन, गलती तऽ हमरा सबके छलै जे ई अपना बराबरी छोड़ि कऽ आ उ ऊँचा घरमे बियाह कऽ लेलहुँ। हम ओहिके भोगना हैया भोगि रहल छी। आ जे ई अपना बराबरीमे केने रहितौ, गरीबके बेटीके लऽ के एहि घरमे आनने रहितौ तऽ आइ मान सम्मान करिते। आइ अमीर घरके बेटीके हम ओहि घरमे आनलहुँ, उएहके कारण ई भऽ रहल छै। आयो भैया, बात कथी रहै छियै? बात इएह छलै बहिन कि ओकर मन छलै कि घर घेरारी सब बेचके आ हम लग्जरी वाला जिंदगी जी, बुझलिही, ऐशबाजी वाला जिंदगी जी। लेकिन तू यहाँ कही बहिन, आँय, बाप दादा के घर घेरारी अड़जल है, ओकरा हम बेच बिकिन के अपन रहीसी वाला जिंदगी जियू, आँय, अहिसी वाला जिंदगी जियू, लग्जरी वाला जिंदगी जियू? तू यहाँ कहता बहिन। केना नीक ही बात। गे, हम कहै छियै कि काम करी सादा जेना निमालक बाप दादा, एहन काम करी कि जिंदगी भरि चले। अब ओ जे जे कहते से से हम नहीं केलिए, ओहिके कारण ओ घर छोड़ के चलि गेलै।